सत्यम, सत्यम कन्ने छै रे? सब कपड़ा लत्ता एठाम ठंगरा के रखने छै। रे स्कूल में की सब सुनै छियो? की सब सुनै छो? मास्टर की सब कहि रहल छो? आय रोजे रोजे तो टाइम से स्कूल नहीं जा रहल छै, नहीं पढ़े ल पहुंचे छै टाइम पर, की करे छै घर में, कहाँ में रहे छै रास्ता में? पप्पा हमे रोजे टाइम है जा छियै पढ़े ले। टाइम है जतिहे पढ़े ले तो मास्टर हमरा कहबे करतिए कि छोड़ा तोरा बहुत लेट आवे छौ रोजे रोजे पढ़े ले। ऐसा वहाँ तोरा कुछ सु कुछ बक बक करते रहे छौ। आ जान छियै पढ़े ले, एकरो बात कुछ बोलथौ न तबे हमरा कहियो। ए चिलर मारा रे, तनी टाक भेनाठी हम रहे पढ़बे छै, एकरो बात कुछ बोलथौ न तबे हमरा कहियो। टाइम से जेबे पढ़े ले स्कूल, समझल है? एकरो बाद अगर मास्टर शिकायत करलको न। भटर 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 पढ़े छै कि की करे छै, कोई ट्रेन लागे छै, पैसा तऽ हमरो ने खर्चा होइ छै। चिलर मारा कहीं का, चिलर मारा का आखिर कुछ तऽ करे हेतै। हे रे अभिजीत रे, ए यार एगो काम हमरो करिहे तऽ। कोन काम बोलबो तब? इने सुन न बता छियो। हे देख हमरो छरबा जे छै ने, मास्टर के कहना एलै कि छरबा कहीं रास्ता में की करे छै नहीं करे छै, रोज वो पढ़े टाइम पर नहीं जाय छै। हाँ। बस तोरा इतने गो खाली करना छै, हमरो बेटा जखनी घर से निकली पढ़े जेतै ने, हाँ। ओकरा खाली देखना छै कि आखिर जाय छै कहाँ, अच्छा, ठीक समझल है? छै। ई बात केकरे पता नहीं चले। ठीक छै। ठीक ने? ठीक। अखनी निकललो छै पढ़े ले, रास्ता में हेतो, हाँ। जो तनटा देखिए त। ठीक छै। अइला रे? हाँ। की सब देखले? अब कहाँ कुछ देखलियो, छोड़वा स्कूल जाय छौ पढ़ी के आबै छौ घर, कहाँ कन्ने जाय छौ छोड़वा? आखिर कन्ने नहीं जाय छै त आखिर जाय छै कहाँ? मास्टर तब हमरा झूठे ने कहै छै छोड़वा के बदनाम करे। पप्पा तो झूठो परेशान होइ छौ। परेशान नहीं होइए तब रे, आँय? मास्टर कहै छौ कि यहाँ पढ़े ले रोज लेट आबै छै, अब लेट होइ छै कहाँ जाय छै की करे छै कोई समझ नहीं लागि रहल छै। पप्पा अत्ते शंखा लगे छौ, हमरा पढ़ेबो नहीं करो, घर में बैठा के बस कम ताला मारी के राख। ए चिलर मारा रे, तो चाहे छै कि भने पढ़ाई छुटी जते, हम घर में खेलते रहबे, छुट्टी मिली जते हमरा। कान खोली के सुनी ले, समझल है? पढ़ल जेबे टाइमो पर आ पढ़ी के भे टाइमो पर। जाओ एकरो बाद मास्टर शिकायत करलको ने, कान उखाड़ी देबो तोरा हमें। चल जाओ घर। भटर भटर। रंजू बैठो। हाँ, बैठे छी। बैठो। बैठे छी। हाँ, बैठे छी। आबो बाबा तो आब आराम करो। ए बाबू, बाबू आब छोड़ि दे बाबू, जा आब घरमे तोरा बाबू खोजते हेतौ, जा। ठीक छै बाबा, तो आराम कर, हमरा काल अयबह। ठीक छै बाबू, जा जा बाबू। प्रणाम बाबा। बाबा अच्छा बाबा, हमरा तो एगो बात बताबो, अभी जो तोरा एगो छोड़ा सेवा करी गेलो, तोरा उ के रहो? बोलवन बाबा, के रहन तोरो? ए हो बेटा, बेटा हमे नहीं जाने छियै बेटा, ई बचवा के छिकै बेटा, नहीं जाने छियै बेटा, ई बचवा के छिकै। ये हमरा रोज डॉक्टर के पास ले जाय छै, दवा दारू ले के हमरा फिर यहाँ घर पर आनी के सुता दै छै, गोर हाथ जाति के फिर बेटा घर चलो जाय छै। लेकिन बेटा जाने छै हमरा अपनो बेटा बेटी तऽ काम नहीं आबऽ पड़लै, हमरा छोड़ी के विदेश चलो गेलै। कभी कभी तऽ लागै छै बेटा कि भगवान यही बच्चा के रूप में आबि के हमरो सेवा करै छै। ठीक छै बाबा, तोरो तबियत खराब छौ तो आराम कर, ठीक? हाँ। हम जाइ छियौ अबे। हाँ ठीक छै बा, ठीक छै बेटा, जा जा बेटा जा जा। फिर छोड़बा एते देर से कहाँ छै, टाइम कते भए गेलै अभी तक घर नहि अयलो छै। आइ आबे दे एकरा पूछै छियै कहाँ गेलै छोड़बा। अयला रे, आबि गेलै हैं? टाइम देखला छै घड़ी में कते बजि रहलो छै, कहाँ में रहते देरी से बोला रे हैं, बोलै छै केने ने? हमरा ई नहि समझ लागै छै, कभी तोरा पढ़े जाय में लेट हो जाइ छौ, कभी घर आबे में लेट हो जाइ छौ, आखिर रहे छै कहाँ? मुर्का झुकेला से काम नहीं चलतो अखना, सुनल? बता कहाँ में रहे छै, की करे छै, नहीं तो मारी के अखना देबो सब। नहीं नहीं तो छोड़ी दो, आइ खुना एकरा मारी चमड़ी टानी लेबे, या कहाँ में रहे छै, की करे छै, कोई पता नहीं लागे छै। नहीं नहीं भाईजी रुको, हमे बताय छौ नहीं छोड़ा कहाँ में रहे छौ, की करे छौ। अहो मास्टर साहब तो की बतेबो, हमरा ई छोड़वा पर शक हो रहल छै, ये की करे छै, घर से बाहर निकली की नहीं करे छै, हमरा मन में दोसरे सब ख्याल आबि रहलो छै। सुनो भाईजी, तोरा बेटा जे काम करे छौ ने, तू अगर ई बात सुनी लेबो तोरा गर्व से सीना चौड़ा भए जेतौ। सीना चौड़ा ने, ये हमरा नाम बुरा रहलो छै नाम। देखो भाईजी, लोग तो देखे छै अपनो अपनो के लिए खूब मरे छै, लेकिन ये एगो बूढ़ो असहाय व्यक्ति के अतनो सेवा सत्कार करले छौन, हमरा देखी के आँखि में पानी आबि गेल। पप्पा लोगों के बेटा बेटी होइ छै बुढ़ारी में सेवा सत्कार करे के लिए, लेकिन पप्पा तनिटा सोचो, अगर तोरा बूढ़ा होलो के बाद हमे छोड़ी के चली जेबहो, सोचो तनिटा पप्पा तोरा बुढ़ारी में के सेवा कर। पप्पा ओकरो बेटा छोड़ी के विदेश चली गेलो छी, हमे जब से देखलियै ओकरा हमरा नहीं रहलो गेलै, यही लिए हमे तनिटा सोचलियै उ बाबा के सेवा करे के लिए। अगर पप्पा ई तोरा नजर में गलत काम छ, आज दिन के बाद हम ओकरा नहीं जेबै सेवा करे। नहीं नहीं बेटा नहीं, नहीं बेटा, तो नहीं जाने छे तो कौन काम कर ले छे। हर माय बाप के लिए ओकरा बेटा एक बुढ़ापा के सहारा होइ छै, जे हमे अपना जिंदगी में कभी काम नहीं करने छे। आइ हमरा अफसोस हो रहलो छै कि हम अपना माय बाप के सेवा नहीं करी, कते बड़ो गलती करने छे। बेटा ई गलत काम नहीं छै बेटा, ई तो बहुत बढ़िया काम छै, बहुत बढ़िया काम छै बेटा। माय बाप के एक बूढ़ो के असहाय के सहारा बनना ई केकरे बड़का दिल वाला के ही काम हो सकै छै। तोरो दिल तो बहुत बड़ो छौ बेटा, तो अतने गो उम्र में बहुत कुछ पढ़ी लेले छौ बेटा, और हमे सब पढ़ी लिखी भी मूर्ख छियै बेटा। ई दुनिया में बहुत एहना माय बाप छै जेकि तोरा रंग के बच्चा के ओकरा जरूरी छै बेटा। देखो बुढ़ारी में अपना माँ बाप के सेवा करो, कहना कि वहूँ तोरो बच्चों में सेवा कर ले छौ। नमस्कार भैया। तऽ ई वीडियो तोरा सबके केना लागलो हमरा जरूर बतैयो। ई छोटा सा प्रयास छै, अगर कि नहि हमरा से गलती लागलो हेतै, अगर तोरा लागै छौन कि ई चीज सुधार होना चाहिए, ई चीज ऐड होना चाहिए, तऽ हमरा कमेंट के माध्यम से जरूर बतैयो। और बाकी वीडियो अगर पसंद अयलो हेतौ तऽ वीडियो के लाइक करियो, चैनल के सब्सक्राइब करी लियो और वीडियो के शेयर करना नहीं भूलियो, ताकि यार दोस्त तरीन भी देखते आरू। ठीक छै, तऽ मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।